कते गर्मी लग जाय चूल्हा ले। सप्तरी वाली। हाँ। कथी करै छी? रोटी बनबै छी, कथी कहै छियै? ए कहलिए जाइ छी कनी खेत दिशा, बुझली? खेत? हाँ, पानी उनी पड़ल है आ न होते ओहन तऽ एगो दूगो आड़ी पर माटियो चढ़ा लेबै आ चलि अबै। होते होते पानि बान्हि ले, बुझलियै? हाँ, हाँ, बान्हि सब लेबै। पानि बहि जेतै। हाँ ठीक है, हम जाइ छी तऽ। देखै छियै भैया जाइ है, ई कोर फुटक तऽ फुरेबे ने करे है। होते होते जाओ, लिअ हमहूँ तऽ। अबै छी, जाओ। ना ना, अहाँ नहीं आयब तैयो होते। भऽ जायत? हाँ भऽ जेतै, हम बढ़ै छी ठीके तऽ। है, हाँ। ताले हमे ने काम धंधा कऽ लै छी। एहन थाल खिचार में हमरा कतौ ने जाय के मन करे, बहुते अबूह लगैया कतौ जाय। कतऽ जाइ छियै? कतऽ जाइ छियै? कोनो काम धंधा फुराय है कि नहि फुराय है? एहन एहन थाल खिचार में कौन काम करता है? कथी एहन का भैया नहीं काम करे है? आय भैया भैया काम करे है। तो भैया अभी नहीं गेलै माटि चढ़बा। ए वो माटि चढ़बा गेलै या? हाँ। तब तो हमरा जाय पड़ता है, नहीं तो वो अपने खेत में से पूरे माटि चढ़ा लेता है। हाँ सही बात कहै छी, तोरा कॉलेज जाय। लो चलू कोदारि दू हमरा जल्दी। हाँ, जल्दी चलू ना दै छी। मर्दा काय बड़ी फुराय है, बड़ी फुर्ती में काम करे। पहले अपना में से बाद में धरबे के धतोरी के पहले एकरा शंकरबा में से धले छियै, तब अपना में से आराम से धरित रहबै। ओ भैया। हाँ। देखा माटि लै छौ बड़ चिकन, लेकिन 2 6 से बेसी नहीं लगे के चाही। कथी करे एलियै तू रे? हमर वा कोन बाकी ना होय के ने छाटू। तो हम जब आबू तभी आबे के रहै छौ तोरा। कथी बरसात के मौसम में भीजल अभी हल्लुक लग देता। देख हम देख। कथी कहै छियौ? हाँ, बोल ना। 3 6 गलतियों से नहीं लगे के चाही, 2 6 लेना है स्वाभाविक बात है। ठीक है जो 2 6 लेबू, हम 2 6 से बेसी ना लेबू। जो जो जो। हेते अगर 3 6 अगर गलतियों से लेल ह तो 1 6 हमरो चलबल होई है। केना बजै छै रे? वही जो। पर टंगले चल जब। जो जो। छोट भाई है, एक रति एकरा है इज्जत प्रतिष्ठा जे बड़का भैया के केना कहू तो बहु के उकसैला पर तो हमरा जोरे लड़ाई कर। एकरा एक रति दिमाग न हबे, ई बहु पोसुआ हबे, ई बहु पोसुआ। ए बनिया जी का तोरी के धत तोरी के हट। ई सार हमर बड़का भैया बेईमानी नेत के है। हमर मौगी कहत रहे जाकर देखे पड़ते, देसी छह ने उठा ले, हमरा जाय पड़ले देखे पड़ले। ओ भैया हो, ई कथी है? 1 6 माटि केला उठले हमरा खेत में से। न चढ़ले वहाँ, एक बुझले? छह एक्स्ट्रा केला उठले। ना ना छूट गेलिए माटी, बुझले? तै पर चढ़ा देली तो कथी हो गेल? जरूरी नहीं है, एक चुटकी माटि तो हमरा जमीन में से केला लेली बेसी। अरे कथी हो गेलै त? कथी के बात नहीं, हम कथी कहले छलियै तोरा? अरे भाइये न छै हमर। भाई के बात नहीं, तोरा हम कथी कहले छलियै? 1 6 माटी के लागी भैया जोरे एना बतियत। एक चुटकी माटी लगे हम तोरा मार सकै छियो, तो तू 1 6 माटि ल लेला। अरे बहु पोसा तोहर मन बढ़ गेलु। ओ कहले ना औरी नहीं देखा, बुझल ने? नहीं नहीं तो ठीक नहीं होता। ए, तू मार करबे हमरा से? मार मार क्या करे तू? उल्टा ले मार ले बा, उल्टा ले तू बचबा जोर जोर से। जो ना 1 6 ले लेली तब कथी है? कहला जो तू ना एक छह लेला, हम तोरा से ही पूछ कारण कथी 1 6 लेके आए? रे साला तू हमरा जोरे ना बदतमीजी बतियाबे, पूरा माटी ले लेब तोरा खेत में के। ले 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 पावर तो माटी एक ले ले। छह, तू एक छह लग ले ले, भाग, भाग लग ले। के तू धक्का नहीं माना, 1 6 माटी लग। ए, अस्थिर तक जो हाथ न लगाइए तोरा बेसी। कथी कहले औरी नीचा क के बात करना तोरा। चरसा उड़ा दे चरसा। जेठ भाई छी रिस्पेक्ट कर छो। हां। तू 1 6 माटी लगा देखा हमरा। ए, देखा तू। चुपचाप जो, जो चुपचाप वहां। ए कथी हम जेबे, कथी जेबे तू, कथी कहले हमरा? अरे आराम से बात कर भैया छु तोर, चरसा उड़ा दू अभी, चल यहां से। ए, जमीन उमीन में भैया उड़ी नहीं जमीन के देखे। बात ना, जो जो अभी से। फिर धक्का कदी, धक्का कदी, धक्का। ए साला तोरा कहै छौ बात नहीं ए, बुझै धक्का। जो वहां से। देखा भैया बेसी भ गेला। ए, कथी रे, कथी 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 रे, कथी कथी रे? उल्टो सर मार। आइ ने तोरा सुजम भाग न तोरा ध्यान दिली मत तोरा। तो देख ले भाई तोरा, तू देख ले भाई तोरा कथी रे, देख ले तोरा, तो देख ले आ तोरा देखा दै छियौ, आ देखा दै छियौ तोरा, तो देखा दै छियौ साला। ए उल्टो रे मार। फोन कर दे सार, माटी लाबी से लड़ाई करे, माटी लाबी से लड़ाई करे, तू खल्ला उड़ा दे साले तोरा। आइ नहीं तू, आइ आइ नहीं, आइ नहीं। चाह खराब भऽ गेलै, ओहिमे तेल गरमा के दिअ। जेतै बुझाइ पानि पड़े है की रौद लगतै इमे हे सरकारी वाली दीदी है। हाँ। खेत में दुनू भाई में झगड़ा भ गेल। ककरा? खेत में दुनू भाई में झगड़ा भ गेल, जल्दी जइयो ना। हमर मर्दवा के आ देवर के? हाँ। जतैया भाई के कत खेत में होय है। ई सब तीन के साई के मोने पर बढ़ल है। ए तो साइक मन ने बढ़लो, हमरा तो साइक मन बढ़ल ना। साइक बढ़ल। तो तीन के जिनी ला जिला नहीं तो भैंस के वो घर में रुक ना, चल अपने देखबै छी। खाना जाओ ना जल्दी। छोट है तो कथी भैया देखे ले छु तोरो आई आई तोरा तू मार देबै तोरा। या या मार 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 सार के, मार वो सार के, मार एकरा पहिले, मार वो सार के पहिले, मार वो सार के पहिले, मारू मारू एकरा। कथी भेलै? कथी झगड़ा मार कर छियै? हमरा खेत में से एक्स्ट्रा माइट काटल को जाता। ए सार, ए साल भर तो हमरा खेत में से काम करी छ तू आय, एक छौ बेसी माटी ना उठले। हे तू देबे ओइ ला हे तू देबे। चल उड़ा दे साले तोरा। यो औकात नहीं हवे अहाँ के आँय? ओ काज ना बा बाऊ के काहे भाई, बाऊ के काहे बा साला हमरा नहीं, फसाई हाय देलकै। हाय तू कथी तू मता के काला में गेली आओ। चुपचाप रह जो, चुपचाप। हे, हे, हे तू मौके दे, हे तू मौके दे। सार खून कर लेते ई सब। खून कर का कर छोड़ दियो। खून कर भाई, सार के पंचायती बैठा के जेल में थुनवा देलियै। तोरा से सार एक छह माइट के कारण से तोरा मर्डर कर देबो सार हम। ए मर्डर कर दे, माइक लगा कथी लोग सार। फटा ले ना देखा दे छु साले। कोनो बजा को है माइट के ले लिया। हां हे, तू तो एक नंबर तिलबिक छी, तू ना बोला हमरा। राम रे त हे रौड़ी देख ले। मुंह दूसर कहीं के कनिया हे, ई दुनू मार झगड़ा करे लगे, अहाँ सब समझाबे त नहीं होत, अहाँ सब मारे करबे त का सब खून नहीं भ जेते ना में आय। समझाइयो ना अहाँ से एक बार। चलो चलो घरे, ई छोड़ दियो माटी के एकरा। लागी ओकर ए, दोसर मार मार। ए पट्टर पट्टर न बोलिया तू। पटर बोला। हे रौड़ी रौड़ी न बोलिया। अहाँ में से एक ठो बेसी मार काट लेलक ना त अहाँ हमर में से काट लेतियै, झगड़ा कैले गेलियै? काने कर में जा छोट मोट को कोई घुस के मार दो पीठी में सार। एक फाइट मारो दे हमरा एकरा। अन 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 रे सार के। देख ले गाय पैर दू फाइट मार दल गाय। अच्छा सौरा दे उस साले तोरा भाग कहां भाग। ए जाओ को समझाबे को। हां अपने हिनका ओकरा समझाइयो। ए, जा तू चुपचाप यहाँ से। जाओ। तोरा तो मुंह न देखे के मन करिया हमरा। या हिनका मर्दावा के हम चढ़ा बढ़ा के रख ले। कह दे छी। झगड़ा करे छै दुनू टा तिलबिखनी मौगी कहीं के। आइए समझा बुझा के नहीं कह सकली जब बुझे समझाइए बुझा के इतना बके छोरा सीना में सीना मिला के आयल रे हमरा से कहू त। माधव खून माइटे खाती ना सोना के ढेक रह पागल। हां एक रति नॉलेज ओकरा। अहाँ के बड़ नॉलेज है, झगड़ा कर चलू त। मौगी तू ओकरे पछड़ै छ, उस साला ले पहिले सीना में मिलावे के हम के लिए झगड़ा करे के। अहाँ इंसान रहिते चुपचाप समझा बुझा मार साहू, देतियै। मार साहू, हम इंसान छी त। चलू। पन प्याज ले लो कि ना? चलू घरे खाए। चल चल भूख लाग गेल हबा हमरा।